नमस्कार श्रोता बंधु, सब गोटे के प्रणाम। शादी करके जा रहे हैं। हाँ, तऽ अपन घरवलाके अपना पासे रखियौ, नहि तऽ करीक बाद झोग्गीमे धऽ देत, अहाँके पोग्गीमे लऽ कऽ चलि जायत, तऽ पीछे हैत। हँ हँ, बुझै छी ओकर चालि हम। कालू कहलखिन हम आइ दुनू बियाह के लिए, तऽ हम कहलियै अपना घरवलाके साथेमे राखू, नहि तऽ कलुआ अहाँके घरवलाके उम्हर धकेल जायत, अहाँके पुग्गीमे लऽ कऽ चलि जायत। ए मोबाइल नंबर आयु आइयो अंतिम वाला ले जेतै। हाँ, होतै। तऽ देखियौ। सबसे शुरू। हाँ। मोबाइल भेटल कि हमरे वाला कांड भऽ गेल? लगाओ फेर। तऽ कालू, किछु कहियौ अहाँ अपना वाणी से किछु एक बेर। हाँ, की कहू अखन? किछो बजियौ ने फटाफट। किछो? हम्म। कहली कुछो बजल है। अरे कहियौ ने, अहाँके केहन लागल दरमुखी जी? ठीके ठाक छै। अहाँके बढ़िया छै। अरे अहाँके नहि कहै छी, अहाँके तऽ कालू नाम है, हिनकर नाम छै दलमुखी, जे भी नाम रहै बादमे देखल जेतै। कथी नाम है सेहो कनि नाम हिनकर नाम करण कथी भऽ ने? जेतै। जीरा मिरचाइ छै बुझाइया। जीरा। लाल लाल दाइ, ए लाल दाइ, केहन लागल? केहन लगतै? नीक लगलै। नीक लगलै अहाँ दुनूके जोड़ी? कलुआ। नहि तऽ बतबियौ, दिलक बात। हमर जोड़ी? बतबियौ। ने। कलुआ। अहूँ दुनू प्रेम केने छलियै वीडियो में? अरे। वीडियो में तऽ अहूँ दुनू प्रेम केने छलियै। हाँ। तऽ केहन लगलै हम से पूछै छी, अहाँ सब रियल में केना चलि जाइ छै यौ? हम रियल में किया जाए? हाँ, तऽ ओ बात रियल के बात होबे हाँ, करे। उत्तर दियौ ने एकरा जे केहन लागल अहाँके? ठीक लागल, अच्छा लागल, बढ़िया लागल। प्रेम सही से भेलै? सही से भेलै। मजबूती से? मजबूती से। टूटते तऽ नहि ने? टूटि गेलै। टूटि हाँ। कैमरा कट। हाँ। प्रेमो कट। कैमरा कट, प्रेम कट। हाँ, अहूँके तरफ से टूटि गेलै? हाँ, खत्म रिश्ता। खतम। आब चलू, आब ओतै यौ यौ। अकरो तरफ से टूटि गेलै। हाँ, ई तऽ हीरो छथि आब वाला समय के। चलू श्रोता बंधु, तऽ अहाँ सब बनल रहियौ, एनाहिते जे छोट छोट ब्लॉग एनाहिते देखाबैत रहै छी अहाँ सबके। तऽ आजुक वीडियो जे छै खतम, आओर बस सबगोटाके देख रहल छी अहाँ बाय सब। बाय, चलो चलिए। किछु कहऽ चाहबै? हाँ। स्वागत अछि सब गोटे के। अखन देखै छियै जे नहि, सबसे तऽ स्वागत केनाइ जरूरी होइ छै ने। हाँ। तऽ अखन से की कहै छै, शूटिंग कऽ के घर जा रहल छी आओर आइ हमरा सबके बीचमे नया कलाकार सब छै। तऽ अहाँ सबके वीडियो मिलत हुनकर सबके वीडियो देखैके लेल। तऽ अहाँ सब बतायब कमेंटमे कि वीडियो केहन लागल से। बस इएह सब। चलू, तऽ एहिके साथ जे छै वीडियोके खतम करै छी आओर अहाँ सब जे छै एनाहिते प्यार दुलार आशीर्वाद दैत रहियौ। जय मिथिला, जय मैथिली, जय किशोरी।